हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। देश विदेश में रहनिहार सब भारतीय लोकनि के स्वाधीनता दिवसक हार्दिक शुभकामना। ई दिन हमरा सब लेल अत्यंत हर्ष आ उल्लासक दिन अछि। एहि बरखक स्वाधीनता दिवसक विशेष महत्व अछि, किया जे एहि बरख सँ हम सब अपन स्वतंत्रताक 75म वार्षिकीक उपलक्ष्य में स्वाधीनताक अमृत महोत्सव मना रहल छी। एहि ऐतिहासिक अवसर पर अहाँ सब गोटे के बहुत बहुत बधाई। स्वाधीनता दिवस हमरा लोकनि लेल पराधीनता सँ मुक्तिक पाबनि अछि। कतेको पीढ़ीक ज्ञात आ अज्ञात स्वतंत्रता सेनानी लोकनिक संघर्ष सँ हमरा सभक स्वाधीनताक सपना साकार भेल छल। ओ सब गोटे त्याग आ बलिदानक विलक्षण उदाहरण प्रस्तुत केलनि। हुनक शौर्य आ पराक्रमक बले पर आइ हम आ अहाँ स्वाधीनताक सांस लऽ रहल छी। हम ओहि सब अमर सेनानी लोकनिक पावन स्मृति के श्रद्धापूर्वक नमन करै छी। कतेको देश जकाँ हमरा लोकनिक राष्ट्र के सेहो विदेशी शासनक क्रम में बड़ अन्याय आ अत्याचार सहऽ पड़ल। मुदा भारतक विशेषता ई छल जे गांधीजीक नेतृत्व में हमरा लोकनिक स्वाधीनता आंदोलन सत्य आ अहिंसाक सिद्धांत पर आधारित रहल। ओ तथा अन्य राष्ट्र नायक लोकनि भारत के औपनिवेशिक शासन सँ मुक्त करबाक मार्ग तऽ देखेबे केलनि, संगहि राष्ट्रक पुनर्निर्माणक रूपरेखा सेहो प्रस्तुत केलनि। ओ भारतीय जीवन मूल्य सभ आ मानवीय गरिमा के पुनः स्थापित करबा लेल सेहो पूरा प्रयास केलनि। अपना गणतंत्रक 75 वर्षक यात्रा पर जखन हमरा लोकनि नजरि दै छी तऽ हमरा सबके ई गर्व होइत अछि जे हम सब प्रगतिक पथ पर बड़ नम्मा दूरी तय कऽ लेलहुँ अछि। गांधीजी हमरा लोकनि के ई सिखेलनि अछि जे गलत दिशा में तेजी सँ डेग बढ़ेबा सँ नीक अछि जे सही दिशा में नहुए सही मुदा सौधल डेग सँ आगू बढ़ल जाय। अनेक परंपरा सँ समृद्ध भारतक सबसँ पैघ आ जीवंत लोकतंत्रक अद्भुत सफलता के विश्व समुदाय सम्मानक संग देखैत अछि। प्रिय देशवासी लोकनि, हाले में संपन्न टोक्यो ओलंपिक में हमरा लोकनिक खिलाड़ी सब अपन सनगर प्रदर्शन सँ देशक गौरव बढ़ेलनि अछि। भारत ओलंपिक खेल सब में अपन सहभागिताक 121 बरख में सबसँ बेसी मेडल जितबाक इतिहास रचलक अछि। हमरा सभक बेटी लोकनि अनेक बाधा के पार करैत खेलक मैदान में विश्व स्तरक उत्कृष्टता प्राप्त केलनि अछि। खेल धूपक संग संग जीवनक प्रत्येक क्षेत्र में स्त्रीगणक सहभागिता आ सफलता में युगांतकारी परिवर्तन भऽ रहल अछि। उच्च शिक्षण संस्थान सबसँ लऽ कऽ सशस्त्र बल धरि, प्रयोगशाला सबसँ लऽ कऽ खेलक मैदान धरि हमरा लोकनिक बेटी लोकनि अपन फराक परिचिति बना रहल छथि। बेटी लोकनिक एहि सफलता में हमरा भविष्यक विकसित भारतक झलकी देखाई दैत अछि। हम सब माता पिता सँ आग्रह करै छी जे ओ एहन भविष्णु बेटी लोकनिक परिवार सँ शिक्षा लेथि आ अपन बेटी लोकनि के सेहो आगू बढ़बाक अवसर प्रदान करथि। पछिला बरख जकाँ महामारीक कारण एहू बरख स्वतंत्रता दिवस समारोह पैघ स्तर पर नहि मनायल जा सकत, मुदा हमरा सभक हृदय में सदिखन परिपूर्ण उत्साह बनल अछि। ओना महामारीक तीव्रता में कमी आयल अछि, मुदा कोरोना वायरसक प्रभाव अखन समाप्त नहि भेल अछि। एहि बरख आयल महामारीक दोसर लहरिक विनाशकारी प्रभाव सँ हमरा लोकनि एखन धरि उबरि नहि सकलहुँ अछि। पछिला बरख सब लोकक असाधारण प्रयासक बल पर हम सब संक्रमणक प्रसार पर नियंत्रण पायबा में सफल रहल छलहुँ। हमरा लोकनिक वैज्ञानिक बड़ कम समय में वैक्सीन तैयार करबाक कठिन काज संपन्न कऽ लेलनि। तें एहि बरखक आरंभ में हम सब विश्वास सँ भरल छलहुँ, किया जे हमरा लोकनि इतिहासक सबसँ पैघ टीकाकरण अभियान आरंभ कऽ देने छलहुँ। तैयो कोरोना वायरसक नव रूप सब आ अन्य अप्रत्याशित कारण सभक परिणाम स्वरूप हमरा सबके दोसर लहरिक भयावह प्रकोप झेलऽ पड़ल। हमरा एहि बातक गंभीर दुख अछि जे दोसर लहरि मे बहुत रास लोकक प्राण रक्षा नहि कयल जा सकल आ बहुत रास लोक केँ भारी कष्ट सहऽ पड़लनि। ई अभूतपूर्व संकटक समय छल। हम पूरा देश दिस सँ अहाँ सभ पीड़ित परिवारक दुख मे बरोबरिक सहभागी छी। ई वायरस एकटा अदृश्य आ शक्तिशाली शत्रु अछि, जकर विज्ञान द्वारा सराहनीय गतिक संग सोझाँ कयल जा रहल अछि। हमरा लोकनि केँ एहि बातक संतोष अछि जे एहि महामारी मे हमसभ जते लोकक जान गमेलहुँ अछि, ओहि सँ बेसी लोकक प्राण रक्षा कऽ सकल छी। एक बेर फेर हमसभ अपन सामूहिक संकल्पक बले पर दोसर लहरि मे कमी देखि पाबि रहल छी। सभ तरहक खतरा उठबैत हमरा लोकनिक डॉक्टर लोकनि, नर्स लोकनि, स्वास्थ्यकर्मी लोकनि, प्रशासकगण आ अन्य कोरोना योद्धा लोकनिक प्रयास सँ कोरोनाक दोसर लहरि पर नियंत्रण प्राप्त कयल जा रहल अछि। कोविड केर दोसर लहरि सँ हमरा लोकनिक सार्वजनिक स्वास्थ्य सेवा सभक मूल ढाँचा पर बड़ दबाव पड़ल अछि। सत्य तऽ ई अछि जे विकसित अर्थव्यवस्था सभक संग कोनो देशक मूल ढाँचा एहि विकराल संकटक सोझाँ करबा मे समर्थ सिद्ध नहि भेल। हमरा लोकनि स्वास्थ्य सेवा सभकेँ मजगूत बनेबा लेल युद्ध स्तर पर प्रयास केलहुँ। देशक नेतृत्व एहि चुनौतीक डटि कऽ सामना केलक। केंद्र सरकारक प्रयास सभक संग-संग राज्य सरकार सभ, निजी क्षेत्रक स्वास्थ्य सुविधा सभ, गैर सरकारी संगठन सभ आ अन्य समूह सभ सक्रिय योगदान केलक। एहि असाधारण अभियान मे कतेको देश उदारता सँ अनिवार्य वस्तु सभ ओहि प्रकारें साझी केलक जेना भारत बहुत रास देश केँ दवाई, उपकरण आ वैक्सीन उपलब्ध करेने छल। एहि सहयोग लेल हम विश्व समुदायक आभार प्रकट करैत छी। एहि सभ प्रयासक परिणाम स्वरूप बहुत हद धरि सामान्य स्थिति बहाल भऽ गेल अछि आ आब हमरा लोकनिक अधिकांश देशवासी चैनक सांस लऽ रहल छथि। अखन धरिक अनुभव सँ इएह पाठ भेटल अछि जे अखन हमरा सभकेँ अनवरत सावधानी रखबाक प्रयोजन अछि। एहि समय वैक्सीन हमरा सभ लेल विज्ञान द्वारा सुलभ करायल गेल सर्वोत्तम सुरक्षा कवच अछि। अपना देश मे चलि रहल विश्वक सभसँ पैघ टीकाकरण अभियानक अंतर्गत अखन धरि 50 करोड़ सँ बेसी देशवासी लोकनि केँ वैक्सीन लागि चुकल अछि। हम सभ देशवासी लोकनि सँ आग्रह करैत छी जे ओ प्रोटोकॉलक अनुरूप जल्दी सँ जल्दी वैक्सीन लगवा लेथि आ दोसर केँ सेहो प्रेरित करथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, एहि महामारीक प्रभाव अर्थव्यवस्था लेल ओतबे विनाशकारी अछि जते लोक सभक स्वास्थ्य लेल। सरकार गरीब आ निम्न मध्यम वर्गक लोक सभक संग संग छोट आ मध्यम उद्योग सभक समस्या सभक विषय मे सेहो चिंतित रहल अछि। सरकार ओहि मजूर लोकनि आ उद्यमी सभक जरूरतिक प्रति सेहो संवेदनशील रहल अछि जिनका लॉकडाउन आ आवागमन पर प्रतिबंधक कारण कठिनताक सोझाँ करय पड़लनि अछि। हुनका सभक आवश्यकता केँ बुझैत सरकार पछिला बरख हुनका लोकनि केँ आफियत प्रदान करबा लेल बहुत रास डेग उठेने छल। एहि बरख सेहो सरकार मई आ जून मे लगभग 80 करोड़ लोक केँ अन्न उपलब्ध करेलक। आब ई सहयोग दियाबाती धरि लेल बढ़ा देल गेल अछि। एकर अतिरिक्त कोविड सँ प्रभावित किछु उद्यम केँ प्रोत्साहन देबा लेल सरकार हाले मे 6,28,000 करोड़ टाकाक प्रोत्साहन पैकेजक घोषणा केलक अछि। ई तथ्य विशेष रूप सँ संतोषजनक अछि जे चिकित्सा सुविधा सभक विस्तार लेल एक बरखक अवधिये मे 23,220 करोड़ टाका खर्च कयल जा रहल अछि। हमरा एहि बातक प्रसन्नता अछि जे समस्त बाधाक बादो ग्रामीण क्षेत्र मे विशेष रूप सँ कृषि केर क्षेत्र मे वृद्धि भऽ रहल अछि। हाले मे कानपुर देहात जिला मे स्थित अपन पैतृक गाम परौंख केर यात्राक क्रम मे हमरा ई देखि कऽ बड़ प्रसन्नता भेल जे ग्रामीण क्षेत्र सभ मे लोक सभक जीवन केँ सुगम बनेबा लेल नीक इंफ्रास्ट्रक्चर विकसित कयल जा रहल अछि। शहरी आ ग्रामीण क्षेत्र सभक बीचक मनोवैज्ञानिक अंतर आब पहिनेक तुलना मे बड़ कम भऽ गेल अछि। मूलतः भारत गामे मे बसैत अछि, तें हुनका विकासक मानदंड पर पाछू नहि रहऽ देल जा सकैछ। तें प्रधानमंत्री किसान सम्मान निधि सहित हमरा लोकनिक किसान भाई बहिन लोकनि लेल विशेष अभियान पर बल देल जा रहल अछि। ई सभ प्रयास आत्मनिर्भर भारतक संकल्पनाक अनुरूप अछि। हमरा लोकनिक अर्थव्यवस्था मे निहित विकासक क्षमता पर दृढ़ विश्वासक संग सरकार रक्षा, स्वास्थ्य, नागरिक उड्डयन, विद्युत आ अन्य क्षेत्र सभ मे निवेश कें आरो बेसी सरल बनेलक अछि। सरकार द्वारा पर्यावरणक अनुकूल ऊर्जाक नवीकरणीय स्रोत सभ, विशेष रूप सँ सौर ऊर्जा कें बढ़ावा देबाक नवीन प्रयास सभक विश्वव्यापी प्रशंसा भऽ रहल अछि। जखन ईज ऑफ डूइंग बिजनेस केर रैंकिंग मे सुधार होइत अछि, तखन ओकर सकारात्मक प्रभाव देशवासी लोकनिक ईज ऑफ लिविंग पर सेहो पड़ैत अछि। एकर अतिरिक्त जन कल्याणक योजना सभ पर विशेष जोर देल जा रहल अछि। उदाहरण लेल 70,000 करोड़ टाकाक क्रेडिट लिंक्ड सब्सिडी योजनाक सहयोगें अपन स्वयं केर घर हेबाक सपना आब साकार भऽ रहल अछि। एग्रीकल्चर मार्केटिंग मे कयल गेल अनेक सुधार सँ हमरा लोकनिक अन्नदाता किसान आरो सशक्त हेता आ हुनका अपन उत्पादन केर नीक मूल्य प्राप्त हेतनि। सरकार प्रत्येक देशवासीक क्षमता कें विकसित करबा लेल अनेक डेग उठेलक अछि, जाहि मे सँ किछु केर उल्लेख हम केलहुँ अछि। प्रिय देशवासी लोकनि, आब जम्मू कश्मीर मे नव जागरण देखाई पड़ि रहल अछि। सरकार लोकतंत्र आ कानूनक शासन मे विश्वास रखनिहार सभ पक्षक संग परामर्शक प्रक्रिया आरंभ कऽ देलक अछि। हम जम्मू कश्मीरक निवासी लोकनि, विशेष कऽ युवा लोकनि सँ एहि अवसरक लाभ उठेबा आ लोकतांत्रिक संस्था सभक माध्यम सँ अपन आकांक्षा सभकेँ साकार करबा लेल सक्रिय हेबाक आग्रह करैत छी। सर्वांगीण विकासक प्रभाव सँ अंतर्राष्ट्रीय मंच पर भारतक धुआ ऊंच भऽ रहल अछि। ई परिवर्तन प्रमुख बहुपक्षीय मंच सभ पर हमरा सभक प्रभावी सहभागिता मे आ कतेको देशक संग हमरा लोकनिक द्विपक्षीय संबंध सभकेँ सुदृढ़ बनेबा मे परिलक्षित भऽ रहल अछि। प्रिय देशवासी लोकनि, 75 बरख पहिने जखन भारत स्वाधीनता प्राप्त केने छल, तखन अनेक लोककेँ ई संशय छलनि जे भारत मे लोकतंत्र सफल नहि हैत। एहन लोक प्रायः एहि तथ्य सँ अनभिज्ञ छलाह जे प्राचीन काल मे लोकतंत्रक जड़ि सभ एहि भारत भूमि मे पल्लवित पुष्पित भेल छल। आधुनिक युग मे सेहो भारत बिन कोनो भेदभावक सभ वयस्क लोकनि केँ मताधिकार देबा मे अनेक पश्चिमी देश सभ सँ आगू रहल। हमरा लोकनिक राष्ट्र निर्मातागण जनताक विवेक मे अपन आस्था व्यक्त केलनि आ हम भारतक लोक अपना देश केँ एकटा शक्तिशाली लोकतंत्र बनेबा मे सफल रहल छी। हमरा लोकनिक लोकतंत्र संसदीय प्रणाली पर आधारित अछि। अतः संसद हमरा सभक लोकतंत्रक मंदिर अछि, जतय जनताक सेवा लेल महत्वपूर्ण मुद्दा सभ पर वाद विवाद, संवाद आ निर्णय करबाक सर्वोच्च मंच हमरा लोकनि केँ उपलब्ध अछि। ई सभ देशवासी लेल बड़ गर्वक बात अछि जे हमरा सभक लोकतंत्रक ई मंदिर निकट भविष्य मे एकटा नव भवन मे स्थापित होबय जा रहल अछि। ई भवन हमरा सभक रीति आ नीति केँ अभिव्यक्त करत। एहि मे हमरा लोकनिक विरासतिक प्रति सम्मानक भाव हैत आ संगहि समकालीन विश्वक संग डेग मिला कऽ चलबाक कुशलताक प्रदर्शन सेहो हैत। स्वतंत्रताक 75वीं वार्षिकीक अवसर पर एहि नव भवनक उद्घाटन केँ विश्वक सभसँ पैघ लोकतंत्रक विकास यात्रा मे एकटा ऐतिहासिक प्रस्थान बिंदु मानल जायत। सरकार एहि विशेष बरख केँ स्मरणीय बनेबा लेल कतेको योजनाक शुभारंभ केलक अछि। गगनयान मिशन ओहि अभियान सभ मे विशेष महत्व रखैत अछि। एहि मिशन केर अंतर्गत भारतीय वायुसेनाक किछु पायलट विदेश मे प्रशिक्षण प्राप्त कऽ रहल छथि। जखन ओ अंतरिक्ष मे उड़ान भरता तऽ भारत मानवयुक्त अंतरिक्ष मिशन केँ परिणाम देबय वला संसारक चारिम देश बनि जायत। एहि प्रकारें हमरा लोकनिक आकांक्षा सभक उड़ान कोनो प्रकारक सीमा मे बन्हाय वाला नहि अछि। तैयो हमरा लोकनिक पैर यथार्थक ठोस भूमि पर टिकल अछि। हमरा लोकनिकेँ ई अनुभूति अछि जे स्वतंत्रता लेल मरि खपि गेनिहार स्वाधीनता सेनानी लोकनिक सपनाकेँ साकार करबाक दिशामे हमरा सभकेँ अखन बड़ आगू जेबाक अछि। ओ सपना सभ हमरा लोकनिक संविधानमे न्याय, स्वतंत्रता, समता आ बंधुता एहि चारि सारगर्भित शब्द द्वारा स्पष्ट रूपसँ समाहित कयल गेल अछि। असमानता सँ भरल विश्व व्यवस्थामे आर बेसी समानता लेल तथा अन्यायपूर्ण परिस्थिति सभमे आरो बेसी न्याय लेल दृढ़तापूर्वक प्रयास करबाक आवश्यकता अछि। न्यायक अवधारणा बड़ व्यापक भऽ गेल अछि, जाहिमे आर्थिक आ पर्यावरण सँ जुड़ल न्याय सेहो सम्मिलित अछि। आगूक बाट बड़ सहज नहि अछि। हमरा लोकनिकेँ कतेको जटिल आ कठिन पड़ाव पार करऽ पड़त, मुदा हमरा लोकनिकेँ असाधारण मार्गदर्शन उपलब्ध अछि। ई मार्गदर्शन विभिन्न स्रोतसँ हमरा सभकेँ भेटैत अछि। शताब्दियो पहिनेक ऋषि मुनि लोकनिसँ लऽ कऽ आधुनिक युगक संत लोकनि आ राष्ट्र नायक लोकनि धरि हमरा सभक मार्गदर्शक लोकनिक अत्यंत समृद्ध परंपराक शक्ति हमरा सभ लग अछि। अनेकतामे एकताक भावनाक बल पर हम सभ दृढ़तासँ एक राष्ट्रक रूपमे आगू बढ़ि रहल छी। विरासतमे भेटल हमरा सभक पूर्वज लोकनिक जीवन दृष्टि एहि शताब्दीमे ने मात्र हमरा लोकनि लेल अपितु पूरा विश्व लेल सहायक सिद्ध हैत। आधुनिक औद्योगिक सभ्यता मानव जातिक सम्मुख गंभीर चुनौती सभ ठाढ़ कऽ देलक अछि। समुद्र सभक जलस्तर बढ़ि रहल अछि, ग्लेशियर पघिलि रहल अछि आ पृथ्वीक तापमानमे वृद्धि भऽ रहल अछि। एहि प्रकारें जलवायु परिवर्तनक समस्या हमरा लोकनिक जीवनकेँ प्रभावित कऽ रहल अछि। हमरा सभ लेल गर्वक बात अछि जे भारत ने मात्र पेरिस जलवायु संधिक पालन केलक अछि, अपितु जलवायुक रक्षा लेल तय कयल गेल प्रतिबद्धतासँ सेहो बेसी योगदान कऽ रहल अछि। तैयो मानवताकेँ विश्व स्तर पर अपन रंग ढंग बदलबाक अत्यंत जरूरति अछि। तेँ भारतीय ज्ञान परंपरा दिस संसारक रुख बढ़ैत जा रहल अछि। एहन ज्ञान परंपरा जे वेद आ उपनिषद सभक रचनाकार लोकनि द्वारा निर्मित कयल गेल, रामायण आ महाभारत मे वर्णित कयल गेल, भगवान महावीर, भगवान बुद्ध आ गुरु नानक द्वारा प्रसारित कयल गेल आ महात्मा गांधी सन लोक सभक जीवन मे परिलक्षित भेल। गांधी जी कहने छलाह जे प्रकृतिक अनुरूप जीबाक कला सिखबा लेल प्रयास करऽ पड़ै छै, मुदा एक बेर जखन अहाँ नदी आ पहाड़ सभ, पशु आ पक्षी सभक संग संबंध बना लै छी तऽ प्रकृति अपन रहस्य सभकेँ अहाँक सोझाँ प्रकट कऽ दैत अछि। आउ हम संकल्प ली जे गांधीजीक एहि संदेशकेँ आत्मसात करब आ जाहि भारत भूमि पर हम सभ रहै छी ओकर पर्यावरणक संरक्षण लेल त्यागो करब। हमरा लोकनिक स्वतंत्रता सेनानी लोकनिमे देश प्रेम आ त्यागक भावना सर्वोपरि छलनि। ओ अपन हित सभक चिंता नहि करैत सभ प्रकारक चुनौती सभक सोझाँ केलनि। हम देखलहुँ अछि जे कोरोनाक संकटक सोझाँ करबामे सेहो लाखो लोक अपन परवाहि नहि करैत मानवताक प्रति निस्वार्थ भावसँ आनक स्वास्थ्य आ प्राणक रक्षा लेल भारी खतरा उठेलनि अछि। एहन सभ कोविड योद्धा लोकनिक हम हृदयसँ सराहना करैत छी। अनेक कोविड योद्धा लोकनिकेँ अपन जान सेहो गमाबऽ पड़लनि अछि। हम हुनका सभक स्मृतिकेँ नमन करैत छी। हालेमे कारगिल विजय दिवसक उपलक्ष्यमे हम लद्दाख स्थित कारगिल युद्ध स्मारक द्रासमे अपन वीर जवान सभकेँ श्रद्धांजलि देबा लेल जाय चाहैत छलहुँ, मुदा बाटमे मौसम खराब भऽ जेबाक कारणे हमर ओहि स्मारक धरि जायब संभव नहि भऽ सकल। वीर सैनिक लोकनिक सम्मानमे ओहि दिन हम बारामूलामे डैगर वार मेमोरियल पर बलिदानी लोकनिकेँ श्रद्धांजलि अर्पित केलहुँ। ओ मेमोरियल ओहि सभ सैनिक लोकनिक स्मृतिमे बनायल गेल अछि जे अपन कर्तव्य पथ पर सर्वोच्च बलिदान देलनि अछि। ओहि जांबाज योद्धा लोकनिक वीरता आ त्यागक सराहना करैत हम देखलहुँ जे ओहि युद्ध स्मारक मे एकटा आदर्श वाक्य अंकित अछि, मेरा हर काम देश के नाम। ई आदर्श वाक्य हमरा लोकनि सभ देशवासी केँ मंत्रक रूप मे आत्मसात कऽ लेबाक चाही आ राष्ट्रक विकास लेल पूरा निष्ठा आ समर्पण सँ काज करबाक चाही। हम चाहब जे राष्ट्र आ समाजक हित केँ सर्वोपरि रखबाक एहि भावनाक संग हमरा लोकनि सभ देशवासी भारत केँ प्रगतिक पथ पर आगू लऽ जेबा लेल एकजुट भऽ जाइ। हमर प्रिय देशवासी लोकनि, हम विशेष रूप सँ भारतीय सशस्त्र बल सभ केर वीर जवान लोकनिक सराहना करैत छी जे हमरा सभक स्वतंत्रताक रक्षा कयलनि अछि आ आवश्यकता पड़बा पर सहर्ष बलिदान सेहो देलनि अछि। हम सभ प्रवासी भारतीय लोकनिक सेहो प्रशंसा करैत छी। ओ सभ जाहि देश मे घर बसेलनि अछि ओतऽ अपन मातृभूमिक छवि केँ उज्ज्वल बनेने रखलनि अछि। हम एक बेर फेर अहाँ सभकेँ भारतक 75म स्वतंत्रता दिवसक पूर्व संध्या पर बधाई दै छी। ई वार्षिकी मनबैत हमर हृदय सहजे स्वाधीनताक शताब्दी बरख 2047 केर सशक्त, समृद्ध आ शांतिपूर्ण भारतक परिकल्पना सँ भरल अछि। हम ई मंगल कामना करै छी जे हमर सभ देशवासी कोविड महामारीक प्रकोप सँ मुक्त होथि आ सुख ओ समृद्धिक मार्ग पर आगू बढ़थि। एक बेर पुनः अहाँ सबकेँ हमर शुभकामना। धन्यवाद। जय हिन्द।